परिवारके आइ रोटी कमा कऽ खुएनिहार नहि केओ छै। ओहि परिवारके कमा कऽ रोटी खुएनिहार नहि केओ छै। आब सोचि सकै छी। आओर 17,000 आ 20,000 कोनो पाइ बड़का बात नहि छै। एकटा घनिष्ठ मित्र जे हरदम उठै बैसैवला आदमी छथिन, जे दोस्त छथिन, हुनका परमे आरोप लागि रहल छै। मृतकके अहाँके कोर्टमे करबै। भाइ छोट भाय छी अहाँ कि एहि सभटा चीजके बारेमे अहाँके पता छल हन जे मानि लिअ ओ ककरोसँ पाइ उधारी लेने छथिन आओर हुनकर पाइ बकाया छै? पता छलै। जय मिथिला ने नमस्कार करब ने स्वागत करब, चूँकि आइ एकटा अप्रिय घटनाके संग जे छै से अपने सबके बीच उपस्थित भऽ गेल छी। डखराम गाँवमे काल्हि रातिमे एकटा एहन घटना घटलै जाहिके बारेमे आदमी सोचितो देरी जे छै से आदमीके रूह काँपि उठै छै। एकटा व्यक्तिके जे छै से गाछमे फाँसी लगा कऽ लटकायल गेल रहै। पूरा मामला की छै, केओ प्रशासनके कहनाम ई भऽ रहल छै जे ई आत्महत्या छै, लेकिन परिजनके कहनाम छनि जे ई हत्या छै। आखिर की विषय छै, एहि परमे हमसब बातचीत करब। की नाम यऽ अहाँके? श्रवण यादव। जिनकर हत्या भेलैए अहाँ हुनकर के छियै? साढ़ू। साढ़ू छियै। की अहाँ सबके केना लागि रहल यऽ जे ओ हत्या छियै? हत्या छियै। केना लागि रहल यऽ? हत्या एहि दुआरे छियै जे काल्हि यानि 22 तारीखके 7-8 बजेके बीच रातिमे कन्हैया झा व कन्हैया झाके परिजन 3-4 आदमीसँ मनोज यादवके घरपर अयलै, बुझलियै? आ तकर बाद मनोज यादवके घरपर मनोज यादवके पिताजी रहथिन, हुनकर पत्नी रहथिन। मनोज यादव अपने ओहि समयमे नहि छलखिन। हुनकर 17,000 रुपैआ बकाया रहै कन्हैया झाके। ओ कन्हैया झा पैसाके माँग केलकै तऽ हुनकर पत्नी हुनकर पिता कहलकै जे पैसा आबै छै तऽ 2-4 दिनमे व्यवस्था कऽ कऽ हम अहाँके दऽ देब। लेकिन कन्हैया झा आ कन्हैया झाके ओ आदमी जे रहथिन 3-4 आदमी साथमे, ओ सब मिलकऽ जोर जबरदस्ती बतिया लगलै। मनोज यादवके पिताके लप्पर झप्पर दऽ देलकै, गाली गलौज केलकै, ओकरा पत्नीके ठेल देलकै, ओकरो गाली गलौज केलकै आ ओ ट्रैक्टर डायरेक्ट स्टार्ट कऽ कऽ लऽ कऽ चलि गेलै। अच्छा, अहाँ एकटा चीज एखन कहलियै जे 17,000 बाँकी रहै, यानि अधिक पाइ लेल गेल रहै, लेकिन ओहिमे देलो गेलै नहि? कते पाइ लेल गेल रहै टोटल? 40,000 लेल गेल रहै, जाहिमे 17,000 ओकर बकाया रहै। कतेक दिनसँ बाँकी रहै? 2 महीनाके हिसाब, जाहि हिसाबसँ परिजनसँ जे हमरा मिलल हँ उएह सब कहलखिन हँ, चूँकि हम तऽ यहाँ रहै नहि छियै, ओ सब जे कहलखिन से हम बता रहल छी। 40,000 लेल गेल रहै, जाहिमे 17,000 हुनकर बकाया छलै परिजनके कहऽके हिसाबसँ, बुझलियै? ओहि रुपैआके लेल एकरा सबके साथ धक्का मुक्की कऽ कऽ, जोर जबरदस्ती कऽ कऽ, गाली गलौज कऽ कऽ गाड़ी हिनकर लऽ कऽ चलि गेलै। राति 8 बजेके बाद ओ लड़का कतहुसँ अयलै, टेम्पू लऽ कऽ कतहु गेल रहै भाड़ामे। ओ टेम्पू चला कऽ टेम्पू लऽ कऽ घर अयलै तऽ पिताजीसँ पुछलकै जे बाबू गाड़ी कहाँ छै? तऽ ओकर बाबू कहलकै जे बौआ, जकर 17,000 रुपैआ बकाया छलऽ तोरा दोस्तके कन्हैया झाके, ओ जबरदस्ती गाली गलौज कऽ कऽ गाड़ी लऽ कऽ चलि गेलऽ। ओ लड़कासँ सहन नहि भेलै, बापके कहलकै, अपना पत्नीके कहलकै, हम जे अबै छी कन्हैया यहाँसँ। कन्हैया झा ओहिठाम ओ पुनः चलि गेलै। तकर बाद ओ वापस नहि अयलै। हँ, परिजन ओकरा खोजबीन एहि दुआरे नहि केलकै जे कन्हैया झासँ पहिलेसँ घनिष्ठता दोस्ती रहै। सोचलकै जे कन्हैया झा यहाँ गेबे केलै, दोस्त छै, खा पी कऽ ओतहि सुति रहल हेतै, खाना खा कऽ ओतहि सुति रहल हेतै, सबेरमे अयबे करतै। सबेरमे जब ईसब उठलै तऽ गाँवके केओ आदमी कहलखिन जे अहाँके बेटाके लाश आम गाछमे लटकल अछि। ठीक। ओ आम गाछके जमीनसँ ऊँचाइ छै 5 फीट आ मनोजके लम्बाइ छै 5.5 फीट। लाश जे लटकल रहै ओ धरतीपर मोड़ायल रहै। अगर अपनेसँ फाँसी लगैतै तऽ ओ मरि नहि सकै छलै। हँ, ओ हमर इएह कहनाम अछि जे ओकरा मारि कऽ कन्हैया झा आ ओ हुनकर परिजन जे भी होइ। लेकिन अहाँके बातके बीचमे हमरा मोनमे एकटा प्रश्न आयल हन जे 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 आदमी मानि लिअ 40,000 टाका देने छलखिन आ हुनका 23,000 टाका ई वापस कऽ देलखिन यऽ, 17,000 टाका बाँकी रहै आ घनिष्ठ मित्रता सेहो रहै, तहन ई केना आशंका बनै छै जे मानि लिअ जे ओ आदमीके ई विश्वास नहि हेतै जे ई 17,000 हमरा देत आ ताहिके कारणसँ ओ मारि देतै? ई कनि अल्टर नहि लागि रहल यऽ? आ कारण ई छै जे जाहि टाइममे 40,000 रुपैआ ओ देलकै कन्हैया झा, तऽ कन्हैया झा कहलकै जे दोस्त हम अहाँके गाड़ी अपनेसँ जोताइ करबायब। ठीक छै, तऽ गाड़ी जोताइमे लऽ गेलखिन। 1-1.5 महीना लगभग ओ गाड़ी ओ अपना अन्दरमे चलबेलखिन। फेर ई गाड़ी लऽ एलखिन जे नहि दोस्त अहाँके तऽ हम 23,000 रुपैआ दैए देलियै, आब 17,000 बाँकी अछि, हम दएटा देब, गाड़ी हमरा अपना अन्दरमे रहऽ दिअ। इएह बात कन्हैया झाके जे हइ मने अनप्रिय बुझल अइ। हँ, जे दोस्त छल तऽ गाड़ी रहै दी, तऽ हमहीँ चलबैती, हमहीँ कमैती। हँ, तऽ ओ नोकसान कन्हैया झाके बुझल अइ। प्लस कन्हैया झाके 17,000 रुपैआ हिनका पर रहि गेलै, तऽ या तऽ पाइ दिअ नहि तऽ गाड़ी चलबऽ दिअ हमरा। तऽ ई सब बात हुनका मोनमे एलै। पोस्टमार्टम जे भेलैए ओकर रिपोर्टमे की एलैए? रिपोर्ट तुरंत थोड़े ने एतै, रिपोर्ट तऽ थाना थाना आयल छलैए। थानाके की ओहिठमा की कहलक हन अहाँ सबके? थाना आयल, थाना जे भेलै इंक्वायरी केलकै, थाना अपन एफ I R लिखलकै, प्लस पोस्टमास्टरमे भेजलकै। पोस्टमास्टरम कऽ कऽ लाश हमरा सबके हवाले कऽ देलकै। आब हमसब लाश जराबैके प्रक्रिया कऽ रहल छी, ओहिमे लागल छी। बाँकी पोस्टमास्टरम रिपोर्ट तऽ थानाके पास हेतै। बाँकी ओ अहाँके भेलियै मृतकके, मृतकके अहाँके कोर्टमे करबै। छोट भाय छी अहाँ, कि एहि सभटा चीजके बारेमे अहाँके पता छल हन जे मानि लिअ ओ ककरोसँ पाइ उधारी लेने छथिन आओर हुनकर पाइ बकाया छै? पता छलै। जखन ट्रैक्टर ओ लैके लेल अहाँके घर परमे आयल छलखिन यऽ, जिनका पर आरोप लागि रहल छै जे मानि लिअ ओ आदमी हिनकर हत्या कऽ देलखिन यऽ, आ जखन ओ ट्रैक्टर लैके लेल अहाँके दरवाजा परमे आयल छलखिन यऽ तखन अहाँ घर पर नहि रहियै? हम घर पर नहि छलियै। हम पप्पा कहलकै हमरा मारल हन, तू कतऽ छी? आ ओकर के मारलकै? तऽ कहलकै कन्हाइ राय मारलकै हन, प्लस ट्रैक्टरो घीचके लऽ गेलौ। तऽ हम छलियै बिरौलमे, तऽ हम आबै छलियै तऽ फेर कहलकै ने सुबहमे जे हेतै से बड़का गेलै हन, तऽ गेलै हन बातके भऽ सकैए ट्रैक्टर लऽ कऽ एतै। तऽ हमरा की पता छलै कि एहन काण्ड भऽ जेतै। जखन जखन अहाँ घर पर एलियै तखन घर पर का की माहौल अहाँके देखना गेल? हम सुबहमे एलियै तऽ सुबहमे हमरा लाश मिलल। भिनसरमे एलियै, साँझमे नहि आबि पेलियै? नहि। मतलब सोचि सकै छियै एहन अप्रिय घटना। हिनकर सबके जे आरोप छनि जे प्रकारके जे एकटा व्यक्तिसँ ई सब 40,000 टका लेने छलखिन यऽ, जे खास मित्र रहै, आओर कोनो भी मित्रमे पाइके लेनदेन आम बात छै। ओ 40,000 टका लेलाके बाद उपरांत जे छै से हुनका वापस 23,000 टका कयल गेल रहै, 17,000 रुपैआ बाँकी रहै। लेकिन हमरा एहिठमा मोनमे एकटा शब्द आबि रहल यऽ जे आदमी 23,000 टका वापस दऽ देलकै ओहि आदमीके एते विश्वास एते भरोसा हेबाक चाही जे 17,000 टका सेहो हमरा वापस कऽ देत। चूँकि रकम कोनो पैघ नहि रहै, 2-4-5 लाखके रकम नहि रहै जे आदमी निभरोस भऽ जेतै जे मानि लिअ पाइ हमरा वापस नहि देत। तथापि अगर किनको दरवाजा पर जाकऽ अहाँ ट्रैक्टर घीचैके लेल गेलियै हँ तऽ स्वाभाविक हेतै ओ आदमी अपन ट्रैक्टरके बचावके लेल हिनका सङ्गे जे छै से बात विवाद भेल हेतै। हिनकर सबके कहनाम छनि जे हिनकर पिताजीके जे मृतक छथिन हुनकर पिताजीके सेहो 2-4 झापड़ मारलखिन यऽ। अच्छा, ओहि जगह पर मे सामाजिक आदमी सब केओ गोटा पहुँचल छलखिन यऽ? शामके टाइम छलै, कोइ नहि छलखिन ओतऽ। शाम जेना 8 बजेके आसपासमे छलै तऽ ओहि समय कोइ छलखिन नहि, आ घर सेहो कनि साइडमे छै कन। तऽ ओहि समयमे ओसब 3 आदमी से आयल छलै बाइकसँ, आ बाइकसँ अयलाके बाद जे छै से पत्नी एलै तऽ पत्नीके ठोटी पर हाथ दऽ कऽ धक्का दऽ देलकै। पिताजी बुजुर्ग छथिन, हुनका धक्का दऽ देलकै, आ ट्रैक्टर बिना चाभीके स्टार्ट कऽ के लऽ कऽ चलि गेलै। जिनका पर आरोप लागि रहल छै हुनकर गाँव कोन छियै? हुनकर गाँव पौड़ी छियै कन, लास्ट मिललाके बाद बगलेमे। आ लास्ट मिललाके बाद जे छै से सुबहमे अहाँके ट्रैक्टरो दऽ गेलै हन। अच्छा, लाश लाश कतऽ भेटलै? जिनकर बगलमे गाछी छै 200 किलोमीटर दूरी पर, ओ खोपरबा गाछी छियै। वएह गाछीमे मतलब गाछीके किनारे एगो आओर बगीचा छै शीशबन्नी, ओहिमे 2-4 गो आम गो 10 गो पेड़ छै, उएह पेड़मे लटकल। एकटा चीज हम अहीँसँ पूछऽ चाहब, शायद एहि जगह पर मे मानि लिअ सवाल केनाइ हमर फर्ज बनैया जे पौड़ी गाँव आओर डखराम गाँवके बीचमे तकरीबन जे छै से 1.5 से 2 किलोमीटरके डिफरेंस, 1 किलोमीटर से 1.5 किलोमीटरके डिफरेंस। कोनो आदमी ओहि जगह पर से मानि लिअ आदमी एते अहाँके घरके जे 200 मीटरके बगलमे गाछ छै जाहिठमा फाँसी तक नहि लगा सकै छै। अहीं सब कहलियै यऽ जे 5 फीटके हाइटमे ठाढ़िमे जे छै से ओहि आदमीके फाँसी लगायल गेलैए। 5 फीटके हाइटमे ओहि जगह परमे आनिकऽ ओहि आदमीके फाँसी लगा कऽ मारल जेतै, ई ई मारि, अच्छा, मारि कऽ आनि कऽ एहि जगह पर मे टांगल जेतै, ई कनि ई अल्टर नहि बुझा रहल यऽ? रातिमे 2-3 गो लड़का कहै छलै भोरमे जे रातिमे जे छै से 2-3 गो लड़का उम्हरसँ आबै छलै बाजारसँ, तऽ 2-3 गो बाइकमे जे छै से लऽ के आबै छलै आ उम्हरसँ बन्दाइ कऽ लै। लेकिन ईसब रतुका समय छलै, सर्दीके टाइम छै, कनि कुहेसा लागि जाइ छै, तऽ ओ आदमी सब अपना अपना चलि गेलै, आगे बढ़ि गेलै। लेकिन ईसब जे छै से निकललै हन आ बाइक एकटा खड़ा छलै ओतहि रोडपर, रोडपर से फेर ईसब आगे निकलि गेलै। यानी जे ओहिठामका अगल बगलके आदमी छलखिन या हुनकर किछु एहसास भेलनि जे हँ गाड़ी परमे जे छै से किछु ने किछु एलै, लेकिन ठंडाके कारणसँ जे छै से मानि लिअ ओसब बाहर निकलि कऽ नहि देखलखिन। आ केओ किछु करै छथिन ओहिसँ हमरा की मतलब? अच्छा, ओहि अगल बगलमे कोनो एहन दुकान छै जाहिठमा सीसीटीवी कैमरा लागल होइ? नहि नहि नहि, से नहि छै, नहि हम छै। अपना रूममे आराम कऽ रहल छियै, ठंडाके समय छै, आब कोइ जा रहल छै रोड पर, हम की बुझबै जे कोन कारणसँ केओ जा रहल छथिन? बुझलियै? माननीय प्रशासन, बहेरा थानासँ हमसब इएह आग्रह करब जे एकरा सत्यतापूर्ण जाँच करबाक चाही आओर जाँचके उपरान्त जे सच्चाइ छै आओर जे भी दोषी छथि, चाहे ओ जिनकर पर आरोप लागि रहल छथि ओ दोषी छथि या केओ आओर दोषी छथि, जे भी दोषी छथि हुनका सजा हेबाक चाही। चूँकि 35 वर्षीय एकटा आदमी गेलैए, अधवेश आदमी गेलैए, हुनकर परिवार आइ 4 बच्चाके पिताजी, सोचि सकै छी 4टा बच्चाके माथाके ऊपरसँ बापक जे साया होइ छै ने से हटि चुकल छै। यानी ओ परिवारके आइ रोटी कमा कऽ खुएनाहार नहि केओ छै, ओहि परिवारके कमा कऽ रोटी खुएनाहार नहि केओ छै। आप सोचि सकै छी। आओर 17,000 आ 20,000 कोनो पाइ बड़का बात नहि छै। अगर सामाजिक स्तरसँ देखियौ तऽ ई कोनो पैघ बात नहि छै। हँ, 2-4-5 लाख टका रहितै तऽ ई बड्ड नमहर बात भेलै। आ ओहोमे एकटा घनिष्ठ मित्र जे हरदम उठै बैसैवला आदमी छथिन, जे दोस्त छथिन, हुनका परमे आरोप लागि रहल छै। तऽ ई एकटा कतहु ने कतहु करबे केलकै, तऽ कतहु ने कतहु, चूँकि एखन हम न्यायपालिका नहि छियै जे हम जे छै से डायरेक्ट न्याय कऽ देबै जे हँ इएह आदमी मर्डर केलखिन यऽ। अगर अहाँ आरोप लगेलियै हँ तऽ हम आरोपिए एखन कहि सकै छी आओर एकरा प्रशासन सिद्ध केनाइ प्रशासनके काज छै जे ई आरोपी छथिन कि के आरोपी छथिन। हम माननीय प्रशासनसँ आओर माननीय न्यायालयसँ इएह आग्रह करब जे जे दोषी छै हुनका सबसँ पहिने सजा हेबाक चाही। बाकी एहि वीडियोके सब गोटासँ आग्रह करब जे अधिकसँ अधिक शेयर करी, अधिकसँ आदमी तक फैलाबी, ताकि ई घटना जे प्रशासनके नजरिमे एकरा आत्महत्या कयल गेलैए, एकरा घोषित कयल गेलैए। चूँकि अगर आत्महत्या करैके रहितै तऽ आदमी अपना घरमे जे छै से आत्महत्या सेहो कऽ सकै छलैए, अपना घरमे पंखामे लटकि कऽ सेहो आत्महत्या कऽ सकै छलैए। लेकिन एकटा चीज हमरा ई प्रश्न कलथि यऽ आओर बड़ी नीक ई तर्कवला बात छै जे 5 फीट हाइट परमे कोनो आदमी फाँसी नहि लगा सकै छै। जे आदमी खुद पाँच सवा पाँच फीटके आदमी रहतै, 5.5 फीटके आदमी रहतै, ओ 5 फीट पर कखनो जे छै से फाँसी नहि लगा सकैए। ई तर्कपूर्ण बात छै आओर ताहि दुआरे हम प्रशासनसँ आग्रह करब जे एकरा न्यायपूर्ण जाँच कऽ कऽ आओर जे दोषी छथि हुनका सजा भेटबाक चाही। हुनका सजा दियाबैमे जहाँ तक हमरा सबके मददके सेहो जरूरी होइ, हमसब सदिखन तैयार छी। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द। यानी ओ परिवारके आइ रोटी कमा कऽ खुएनाहार नहि केओ छै, ओहि परिवारके कमा कऽ रोटी खुएनाहार नहि केओ छै। आप सोचि सकै छी। आओर 17,000 आ 20,000 कोनो पाइ बड़का बात नहि छै। अगर सामाजिक स्तरसँ देखियौ तऽ ई कोनो पैघ बात नहि छै। हँ, 2-4-5 लाख टका रहितै तऽ ई बड्ड नमहर बात भेलै। आ ओहोमे एकटा घनिष्ठ मित्र जे हरदम उठै बैसैवला आदमी छथिन, जे दोस्त छथिन, हुनका परमे आरोप लागि रहल छै। तऽ ई एकटा कतहु ने कतहु करबे केलकै, तऽ कतहु ने कतहु, चूँकि एखन हम न्यायपालिका नहि छियै जे हम जे छै से डायरेक्ट न्याय कऽ देबै जे हँ इएह आदमी मर्डर केलखिन यऽ। अगर अहाँ आरोप लगेलियै हँ तऽ हम आरोपिए एखन कहि सकै छी आओर एकरा प्रशासन सिद्ध केनाइ प्रशासनके काज छै जे ई आरोपी छथिन कि के आरोपी छथिन। हम माननीय प्रशासनसँ आओर माननीय न्यायालयसँ इएह आग्रह करब जे जे दोषी छै हुनका सबसँ पहिने सजा हेबाक चाही। बाकी एहि वीडियोके सब गोटासँ आग्रह करब जे अधिकसँ अधिक शेयर करी, अधिकसँ आदमी तक फैलाबी, ताकि ई घटना जे प्रशासनके नजरिमे एकरा आत्महत्या कयल गेलैए, एकरा घोषित कयल गेलैए। चूँकि अगर आत्महत्या करैके रहितै तऽ आदमी अपना घरमे जे छै से आत्महत्या सेहो कऽ सकै छलैए, अपना घरमे पंखामे लटकि कऽ सेहो आत्महत्या कऽ सकै छलैए। लेकिन एकटा चीज हमरा ई प्रश्न कलथि यऽ, आओर बड़ी नीक ई तर्कवला बात छै जे 5 फीट हाइट परमे कोनो आदमी फाँसी नहि लगा सकै छै। जे आदमी खुद 5 5.25 फीटके आदमी रहतै, 5.5 फीटके आदमी रहतै, ओ 5 फीट पर कखनो जे छै से फाँसी नहि लगा सकैए। ई तर्कपूर्ण बात छै। आओर ताहि दुआरे हम प्रशासनसँ आग्रह करब जे एकरा न्यायपूर्ण जाँच कऽ कऽ आओर जे दोषी छथि हुनका सजा भेटबाक चाही। हुनका सजा दियाबैमे जहाँ तक हमरा सबके मददके सेहो जरूरी होइ, हमसब सदिखन तैयार छी। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।